कल कल कमला कोश बलान बागमती केर की यो सिधार निर्मल आचार विचार यौ परम प्रिय मिथिला। नमस्कार नमस्कार, हम छी शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज। अखन हम कमला बलान के ओहि पुल पर छी जे पुल आइ नहि 19वीं सदी में के पन्ना पर सुमार ई जगह जाहि पर एकेटा पुल पर टेम्पू बस गाड़ी और ट्रेन सेहो चलै छलै। अखन हम वएह पुल पर छी। इच्छा भेल जे एहि पुल के बारे में अहाँ सबके बताबी। ई पुल आइसँ नहि 19वीं सदीसँ एहि पुलके ई स्थिति रहलै। अखन देख सकै छियै जे कमला जी भरल छथिन और कमला जी के ई अखन चरम सीमा नहि कहल जाय, बहुत सुन्दर छथिन, पानि अखन छनि कमला जी में और कमला जी के जे स्थिति छनि से अहाँ सबके पूरा देखा दियौ जे एहि साइडसँ डाभी सब छनि। आब सोचि सकै छियै जाहि पुल पर हम अखन ठाढ़ छी से पुल आइसँ 10 साल पहिले 15-20 साल पहिले एहि पुल पर जे छै से अहाँके ट्रेनो चलै छलै, एहि पुल पर बसो गाड़ी चलै छलै और एहि पुलके जे अखनो ऊँचाइ छै से ओतबी छै। और ई देख सकै छियै जे आब जे छै से डाभीके जे ऊँचाइ भऽ गेल छै से पुलके बराबर भऽ गेल छै। विशेष की कहब, विशेष एतबी कहब जे हम अहाँ अपन संस्कृतिके जे बिसरल जा रहल छियै से संस्कृतिके केना किछु बात नहि, बस जानबाक छलै जे ई पुल उएह छै जाहिपर पहिले ट्रेनो चलै छलै आओर एखन 4 चक्का बस सेहो चलै छलै, आब ट्रेनके अलग कयल गेलै। ओहि समयके याद हम दिलाबऽ चाहै छियनि अपन मिथिलावासीके। कनिक कहबनि जे लगमे आबि कऽ हिनकर सेहो देखा देथिन और ई सब तऽ एहि चीजसँ जुड़ल छथिन और हिनका सबके अवश्य पता हेतनि। अपने के की नाम भेलै सर? राजीव कुमार नाम भेलै हमर। राजीव कुमार। अपने तऽ देखने हेबै जे एहि पर ट्रेनो चलै छलै और बस गाड़ी सब सेहो चलै छलै। हाँ हाँ। तऽ ओहि समय के केहन परिवेश लागैत हेतै? ओहि समय के दोसर परिस्थिति रहै, ओहि अनुकूल काज होइ छलै। आब तऽ सब व्यवस्था बदललै हँ। अच्छा सर, जेना पहिले जे छलै सही पर जे ट्रेन चलै छलै तऽ एहि टाइममे तऽ गार्ड जे होइ छै मतलब ट्रेनमे जे रहै छथिन ग्रुप डी वला सब, तऽ ओहि समयमे कम बहाली रहैत हेतै तऽ फेर केना मैनेज कयल जाइत हेतै? आब से मैनेज तऽ आब ओ तऽ अहाँके बता सकैए विभागे। अच्छा, विभाग बता सकैए। चलू ठीक छै, तऽ ई डेवलपमेंट छै, हेबाक चाही। ठीक भेलै जे बहुत डेवलप भेल हँ। बहुत डेवलप भेलै। हाँ। चलू ठीक छै, हमरा कारण जाम लागि रहल छै, पीछे गाड़ी सब ठाढ़ भऽ गेल छथिन। हम नहि चाहबनि जे जाम लागे पुल पर। और ई सब जे छै से कतौ ने कतौ देखियौ तऽ बिहारमे जे बिहार की पूरा भारतके जीके के पन्ना पर ई शुमार जगह जतऽ एकेटा पुल पर अहाँके बस एकेटा पुल पर ट्रेन चलै छलै। अखन हम जानकारी लेलहुँ, बातचीत केलहुँ, एकटा बूढ़ा आओर छथिन, हिनको से बात करब। की नाम भेलै चचा? गाड़ी की बात नाम ला तऽ की करब? की नाम भेलै अपनेके से जानऽ चाहब, आओर किछु नहि, कोनो एहन बात नहि छै। भिखो सब। भिखो सब एतै घर छै? हँ हँ। अच्छा, एहि पुल के जे ई जल जे एखन आयल छथिन, कतेक जल आबि जाइत हेतै जे ई पुल पर से ऊपरो से पानि चलऽ लागै छै? पानि चलै छलै पहिले तऽ ऊपरो से पानि चलै छलै। हँ। अच्छा, कतेक दिन के बाद, मतलब कतेक दिन पहिले एहि पुल पर पानि चलल छलैया, किछु लगभग याद अछि? 87 मे। 87 मे, तकर बाद नहि एलियै हन? कए बेर चलि जाइ, चढ़ि जाइ छलै। तकर बादो। अच्छा, एहि बीच में जे पिछला 2-3 साल पहिले जे बाढ़ि आयल छलै तहू में चढ़ल छलै? नहि, ओहिमे नहि चढ़ल। ताहिमे नहि चढ़लै। अच्छा, बाढ़ि के स्थिति केना रहै छै? ई जे आबैत हेतै तऽ पूरा भरि जाइत हेतै बाढ़ि से? पूरा भरि जाइ छै बाढ़ि। पूरा भरि जाइत हेतै। तऽ एहि बेर मतलब कोनो आशंका नहि ने लागि रहल यऽ ई पानि के देख कऽ? नहि। एहि बेर बाढ़ि के आशंका नहि लागि रहल नहि। यऽ। अच्छा, इम्हर खेती बाड़ी जे होइत हेतै तऽ खेती बाड़ी में जल के उपयुक्त कयल जाइ छै? हँ, जल जाइ छलै ने। अच्छा। ई बाढ़ि जाइ छलै ने। नहि नहि, अखन जे खेती भऽ रहल छै तऽ ई वला जल प्रयोगमे आबै छै? ई वला जल मतलब बोरिंग के द्वारा या खींच के ई पानि से पटवन होइ छै? हँ। आँय? आओर अगल बगल से जेना कोनो नहर निकलै छै सेहो सब निकलल छै की? नहर नहि निकलल छै। नहर नहि निकलल छै। देख सकै छियै जे ई अखन हम बातचीत करैके प्रयास केलहुँ आओर पीछामे चाहबनि जे एक बेर गाड़ी आबि रहल छै। हम नहि चाहै छियै जे जाम लागे, कारण जे पीछामे देख सकै छियै जे कमला जीके पूरा ई अखन लहर जे छै से चलि रहल छै। आओर आब हम अहाँके देखा रहल छी जाहि पुल पर ट्रेन आब चलि रहल छै आओर ई पुल छै जे ट्रेन चलि रहल छनि। आओर डिस्प्ले पर अहाँ सब देखैत हेबै जे पहिलुका की स्थिति छलै सेहो फोटो अहाँ सबके देखा रहल छी। तऽ अपन मिथिलाके कल्चरसँ जुड़ल रहू आओर बिहारके तमाम जगह जे छै, खास करके जे अखनो सुदूर जगह छै तकरा केना विकास हेतै ताहि पर विशेष बातचीत संग हम शक्ति ठाकुर। धन्यवाद, अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज।